ये देख देख कथी देखो, कहै छै कि ढिठगर कनिया के बाबा ल कनिया गए लाज लिहाज नहि होइ छौ है कथी के लाज होतै कते जे छै से चोरनी छै से के उपाय नहि छौ जे ये आबि गेल लालमुनिया तरकारी वाली बैगन लिअ भाटा लिअ धनिया लिअ कोबी लिअ गे दाय गे दाय एखन जे छै नया सीजन मे एहिमे तऽ देखै छियै गे एकदम एकदम नाम नाम गोल गोल भाटा छै ओकरा अहाँ भरुआ बना लिअ तरुआ बना लिअ ओकरा जे छै से चोखा बना लिअ तेहन छै जे ललगल लरगल अहाँ जे खैबै तऽ एकदम पेटोके ठंडा करत आ पूरा जे छै से बुझो बदन ठंडायल रहत कोइ गैस नहि हैत तऽ ताहि दुआरे आबू ललमुनिया आबि गेल तरकारी वाली आबै जाउ ये ये सब्जी वाली हाँ ये मलकिनी अहाँके खोजै छलहुँ बुझलियै कथी सब छै कथी छै कहलहुँ की के? जे धनिया छै हाँ आ भाटा छै कोबी भारी छै लागैया, राखू ना लेबै लेबै ना तब बड़ ने नीक। बजेलहुँ हन देखियौ बाप रे कते भारी छै यै केना उठाबै छियै अहाँ की देखियौ तऽ। करबै मलकिनी बाप रे बाप। देखियौ कहलहुँ की जे ये ई धनिया पत्ता है हाँ सब बिक गेलै आ ई मलकिनी बैगन या नै हाँ देखियौ कोबी छै। देखियौ हमर भाटा आँय आ ये बैगन तऽ अहाँके कमाल अछि अहाँके भाटा ये ललमुनिया हाथ के जे कोइ जे छै से भाटा लै छै से हाँ। खोजने बुलै छै आ अहाँके सुनू ने अपने बाड़ी मे अछि की कहै छी हमरा अपना कतौसँ बारिश अबै हमर दियाद बाद देलकै एको धूर खेत पथार नहि नहि पेठियासँ आनै छै खरीद कऽ पैकारसँ तब या बेच कऽ आ महाजनके फेर ओकरा पैसा देबै आ जे बचै छै से बाल बच्चा लऽ कऽ गुजारा काटै छै देखियौ तऽ सुनू ने केना दै छियै हमरो देखै छियै जेबै हम कनि घरे ताहि दुआरे। कहलहुँ कि सब तऽ जे छै से 40 टके बेचै छै बस 30 रुपए जे छै से कोबी लऽ लिअ मलकिनी आ 25 रुपए को भाटा देखियौ अहाँ केना बजै छियै से कहू पहिले नहि की कहलियै 30 रुपैए कोबी छै हँ मलकिनी हमरा जानै छियै सब अहाँ आ जतऽ- यै सुनू ने काल्हिो खिन अहाँ जेना कहै छियै काल्हिो खिन नेने रहै एके रत्तीमे भाव नहि लोकके मिनटमे भऽ जाइ छै बुझलियै ने ने अहाँके की कहै छै 20 रुपैए कोबी आ भऽ गेलै अहाँके की कहै छै 30 रुपैए कोबी मलकिनी उठा दियौ उठा आँय? दियौ आब नहि बजू देखियौ देखियौ बाप, केना हमरा बाजै छै, से पहिले कहू। तऽ आइ बेचै के मोन नहि यऽ अहाँके मलकिनी, लऽ कऽ घुमबे करबै खाली बेचे के ने मोन छै हमर देखियौ जाइ छी अखन दक्षिण आ बारिया बैगन टोल जे छै से 15 रुपैए बैगन दै छै अच्छा। बुझलियै ठीक छै आँय? अहाँके जे कोइ 15 रुपए देत ने आ 20 हाँ। रुपए कोबी तकरे से अहाँ लऽ लेब हम अखनी दक्षिण बारिया टोल जेबै पश्चिम बारिया एकटा तऽ हमरा देखबै रहबे नहि करतै, अरे छान अहाँ पर रखने कतौ बिक जाइ जेबै छै। लेकिन भाव से बेचबै जहिना अहाँके ई अछि महगा तेनाहिते देखियौ एना नहि करू बुझलियै ने जेनाहिते ई अछि महगा अहाँके तेनाहिते पाइयो छै लेबै तऽ महगा, से लिअ बुझै छियै कि नहि बुझै छियै अखन हमरा जे छै से आँय? बहिनो नहि भेल हन हँ लेबै तऽ लिअ ने तऽ हमरा लोल झोल नहि अरे करू बोहन नहि भेलै तऽ जे भाव छै से भाव से देबै कि अहाँ कहबै 50 रुपए तऽ 50 रुपए हम लऽ लेबै से पहिले कहू ने, चलू, एना दू जे रुपैआ बजै कम छियै। कऽ देब, जल्दी दू लेबै तऽ। रुपैआ नहि कम बुझलियै ने जेनाहिते कहली हन तेनाहिते 20 रुपैए कोबी दै छै बुझलियै 20 नहि देब आ पहिला बोहन छै रुपैए बैगन दै सुनू, छै हम तऽ पहिल- 10 रुपैए दै छै लेकिन अहाँके हम 5 रुपैआ ज्यादा कऽ दाइ कऽ कहि गे देली हन, दाइ। बुझलियै लिअ पहिला बोहन छै आँय? 25 रुपया दऽ देबै नहि सुनू ने देखियौ अरे 20 रुपैए लेब हम कोबी 20 रुपया अहाँके दो। बात नहि रहत अहाँ नहि जोखू से कहि देली हन हम बुझलियै लऽ लिअ लेकिन पहिला बोहन छै नहि। एना नहि करबै सुनू ने 20 रुपैए 20 रुपैए देबै ने कोबी बाप रे बाप है 2 आँय? रुपया और बढ़ा देबै ये नहि, मालकिनी दू रुपैआ नहि अहाँ बढ़ायब। सब अहाँ सब अरे सुनू। जे कहै छी से कह कह देलहुँ बुझलियै ने और कुछो नहि 20 रुपैए से ज्यादा जहाँ तक कम देब हम ज्यादा नहि देब अच्छा अच्छा लिअ बुझलियै लिअ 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 देखियौ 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 हे लिअ कतेक अथी करल देखो ई नहि चढ़त आब आब देबै ने देखियौ कहाँ होइए एगो एगो किलो वाला जे लेबै रुकू दाइ गे दाइ बड अहाँ हेबै मकठिनिया ये मलकिनी दिअ दही ने पाइ तऽ देबै नहिए लिअ दिअ दही कतेक अथी करल लिअ एते एते देखियौ पाइ जोड़ि कऽ देखियौ देबै दस लौते यऽ लिअ कते जोखलियै अहाँ देखे नहि छै एक किलो जखनो अहाँ केना करै छै ये मालकिनी कथी करै छियै मालकिनी मालकिनी करै छी एना लोल झोल नहि एना करू, अहाँ लेबै तऽ चमकै लिअ। छी कि नहि ककरो लोके बात बिकाय छै अहाँ हँ, लिअ, एक किलो। बिकाय छै बात बिकाय छै अहाँके तऽ लोले बिकाय हमरा बुझाइया लिअ ने बुझलियै ने? मालकिनी अहाँ सब तऽ आओर कतऽ से जे छै से कतऽ से दू रुपया दऽ कऽ देबै दू रुपैआ कतऽ से देब अहाँके जेना अच्छा, लिअ। महगाया हँ, हमरो लिअ। अथी है कि ने देखियौ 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 लते दै छै के जे छै से सब्जी वाली आइ जे छै से लत देतै हमरा आरके दै छै एक रत्ती नहि चढ़ऽ दै छै ले लिअ एक किलो यऽ। पाइ लऽ कऽ हम नहि चलै छियै बुझलियै हम अंगना से तऽ पाइ छोड़ि दियौ लेबै। आ तऽ ई राखू बुझलियै? आ तहू मे हम यदि अहाँ कहै 20 छै। रुपैआ कहलहुँ हन तऽ हम ओहि सकमे 15 रुपैआ एकर भाव एक देब। तऽ उधारी बुझलियै? आ एक जे छै से अहाँ एतेक जे छै लोल झोल कहै छै एक तऽ पाइ नहि देबै आ उधारी हम ताहिमे अहाँके जे छै एगो से चीज कहि देली हन हमर श्राप अहाँके पड़त बुझलियै जहिना अहाँके हमरा नहि श्राप। देली हम चलू, कतौ अलगा, अहाँके अलगा। सब्जी बिकायत कर हम क्या उठा अलगा- उठा लिया ना केहन छै मौगी हम क्या मैया उठा गे देब? मैया है कथी के उठा देब हम ई केहन जे छै से काल मुही हमरा जे छै से पहले पहिले एक तो छाप के काल हम जाइ छी अपना घरे नहीं हम उठा देबो माय गे माय एक बार जे छै से लेलक नहि तरकारी उठा जाउ नहि लेबै तऽ नहि नहि अलगा हम देबै ना जाउ। उठा के जो कहै छै की ना खसाइया देबो अखने हमरा खसा देबै हाँ, खसा- जानो कहै छै अरे करहला तो करहला तऽ हो गेल। लेतो बुझली ना भागो की हम- हमर शराब तोरा पड़लो से कह देली ये तरकारी ले जइबै ये दीदी ये हाँ गई मिया गई मिया कना करके एते ढील फरिया लेलियै दारू की कहब आइ काल्हि ढील आ 3-4 दिन से हरान ए केने दीदी सुनै छियै हाँ? तरकारी वाली एलै या अब बोला लिए ना बोला लिए ए तरकारी वाली लालमुनिया दीदी अनाबू अनाबू ये बैगन बड़ी नीक छै ए लाग छै ताजे तोड़ के लाबलकै कहलहुँ कि भाटा लेबै कोबी लेबै हां हां सुनू ने। उतारू ने लेबै तऽ से कहू नहि तऽ एगो जे धछिया मलकिनी रहै हाँ? दाय गे दाय एतेक ने लल झोल कैलक हन जे नहि लेलक पहिला गई बहिन मिया हमरा केहन बात करै छै उतारू ने लेबै हमरा आरके तऽ से भेल सही सही कहू। आब नीक हेतै मन पड़तै तऽ लेबै लेबै ने अनाबू लेबै तऽ सही खाली हे जुगता के राखू जुगता के गई मलकिनी मिया जुगता बड़ के भारी छै केना करके एते अरे भारी ई बिरवा लियौ तऽ राखू की करबै मलकिनी कहै छै की हैया लियौ गाड़ी बैठियो बैठियो देखियौ हम सब कैला एहि पर बैठबै मलकिनी अहीं बैठू एहन संस्कार नहि छै हमर सास नीक मलकिनी। संस्कार देलकै बैसू ने बैसू ने बैठू, राख दैया बैठल बैसू एगो देखियौ अहाँ कते नीक छियै जे मचिया देलियै बैठे ला एगो जे मलकिनी रहै एकरा उतारू ने देखबै बाप रे ताजे ताजे देखियौ। तरकारी सब बाप रे, छै कोबी देखी कते नीक छै हाँ, ये। केना दै छै कोबी कहलहुँ की जे 30 रुपए जे छै हाँ। कोबी जे छै ओहिना तऽ जे छै से 35 रुपए बेचलियै बाप रे 30 रुपए अहाँ सब कतऽ छै अखनी अखनी देखियौ। 25 रुपए छोड़ू ने हटिया गेलियै अपना ओतऽ अहाँ ये एना किया कहै छियै अहाँ अहीं बुझियौ 30 रुपए ओतऽ जे छै से अहाँ लै छी हम 5 रुपया नहि ज्यादा लै एहिमे छी हम एहि कता से देखबै कियाकि ओहि कता से अहाँ देखियौ अच्छा देखियौ ने देखियौ कनिया ई बात देखियौ 30 रुपया अहाँ हटिया से लेलियै तऽ ओ बैठ कऽ बेचै छै ओकरा सबके खेत पथार के रहै छै आ हम माथा पर लऽ कऽ टोकरी आ तऽ बेचै छियै ई किया तब अहाँ अहीं बेचै कहियौ। छियै अहाँ भैया नहि काज काम करैया धर उ बाल ये ककर जरुआ धनिया उ- पत्ता केना दै छै धनिया पत्ता ई कनिया ज्यादा नहि 10 से सब बिक गेलै हन 10 रुपये मुट्ठी छै 10 रुपये छै हाँ कहलहुँ कि लेबै तऽ लिअ ने पहिला बोहेन छै देखै छियै तरुआ तरै लए लेबै बुझलियै हाँ तरुआ तरे लेबै ई बैगन 25 रुपया 25 रुपये 25 25 देखियौ तऽ नीक यऽ हाँ नीके छै बैगन अं, बड नीक छै अहाँ जेहन लेबै तेहन लिअ गै माय गै माय एना सुनू तऽ दीदी हाँ बोलू ने मतलब कि ई जे लाउ लाउ तोल दै छै तोल दै रुकू छै ने हम बीच के देख के लेबै पहिले आ ऊपर देखै देखबै छियै नीचा ताबे देखबै केना छै अगल कहि देखबै कऽ। देखियौ एहिमे बिल छै एहिमे पिल्लू होतै छोड़ू ने तऽ उ नहि लिअ जे सारा टाकल रहै छै ने हाँ, हाँ। से छानि छुटी अपने खा लै छै उ दूगो तऽ बाल अहाँ बच्चा सहिए छै कहलियै उ बात तऽ सहिए अखन कहलियै महाजन से हम लेलियै हन एनही से एनही हम चलि बाप रे एलियै हन बाप, कनिया हाँ, तऽ की कहू कहिए कनिया ले लेबै की करबै कोबी है एना सुनू ने दीदी हाँ। ई बतबू तऽ कतऽ हाथ से लाबै छियै ताजा ताजा खरीद कऽ गे मे उ नहि छै अथी भरट्ठा वाला हाँ। ओही झरबरिया गाँव से लाबै गै, छी कते मेहनत करै कते छियै मेहनत किया करबै करै। बिना घरे वाला के रहतियै से आउ ने नीक आउ ने आउ ने रहै घुसकू ने घुसकू ने ओजन कऽ दै कोबियो छै नीके छै घुसकू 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 ने रुकू ने कनी बात विचार करू ने ए नहि रहम देखै सुनै लए हमरा दियौ जे छै सब बेचै के यऽ सब बेच कऽ महाजन के पाइ देबै आ तकर बाद जा कऽ दीदी, कनिया की करबै कुल लए कऽ अपना लोग तऽ हटिया जेबे करै छै 2 दिन 3 दिन मे तऽ की गै करबै माय लए कऽ? देखियौ हाय ने हाय अहाँ केहन छी एना जे बजै छियै जे की करबै तऽ काल्हि हमरा बैठेली ने कहलियै की नीके तऽ छै लए लेबै कनिया छोड़ू, लेकिन हमरा- कनि देखै छी पिलुआ जेना ये गै माय ताजे छै ई फूल ए बसियो कोबी के भैया, रुकू रुकू ये रुकू हमरा तऽ लगैया डाउट बुझा दिया शक बुझा दैया ई की भेलै ये भैया गै माय दीदी ये कथी भए गेल अहाँके बुझाइए ये हमरो कहिया अलगे में खाली एना करके देखलियै लेकिन ई बड़ लम्बा बच्चर खसै उठू तऽ ये उठू तऽ उठू ने ये गै माय ए, उठा लगा लेबै नापू ने ये अखन हम एको किलो नहि बेचलहुँ हन आ कतऽ जे छै से पूरा लगै छै आधा भाटा भऽ गेल कोबी तऽ हम तऽ देखते छी ना देखै अच्छा नहि नापू देबै नापू दीदी नापू बैठू देखियौ अकताबू ने अहाँके आँखिके भरम भए गेलै बूढ़ सूढ़ भेलियौ ने घर के पूरा खाना खर्चा जोड़ै लए हाँ। पड़ैया लोड पड़ैया आ तें ककरा से। से झगड़ा कए के आयल छै दिमाग अथी है लेकिन पाउ, दीदी। झगड़ा नहि ई अखन हमे जे छै ने से आनलहुँ हन आ 7 किलो कोबी छलै पानी तानी पीबै बजर खसे हम की पानि पियम हटू घुसकू घुसकू गै आइये माय। हमरा तऽ शौक लागि रहल यऽ आय हाय कते माथा भारी हमरा डूबै ए, आना सुनू कहै छी लेबै तऽ लए लिअ आधा किलो ने छोड़ि दियौ आइये अहाँ सब आँय अहाँ सबके हम पहिले कहलहुँ जे लेबै तऽ लिअ नहि तऽ एगो जे छै से मलकिन तेहन धोछिया रहै जे हमरा हमरा पहिलिये बहिन खराब जाइते कऽ रहै छै ताहि दुआरे इएह रोका लगल नहि रोक छोड़ि दे लेकिन दीदी बैगन सड़ल कोबी यऽ। तऽ हमे लेलियै हन अखनी महाजन से लऽ कऽ एलियै हन तब लेकिन हमरा हमरा की डर करब? लगै कोबी आ देखियौ की हमरा ओहन नहि छै एतऽ के संस्कार। एतऽ के भाटा की भेलै हाँ। एतऽ के भाटा की भेलै एतऽ के भाटा की भेलै एतऽ के की ए, भेलै दीदी अखनी देखे ना लिए ना अखनी हमरा हाँ, तऽ अपने हैया तऽ एतऽ से देखै- छलै। देखियौ, हे ये एगो हाथ में के रखने ई छी। ई हैया एतऽ से छलै लेकिन एतऽ के भाटा की भेलै एतऽ के भाटा की भेलै एतऽ के भाटा की ए भेलै अहाँके दै के मन नहि ये बुझलियै नहि देबै तऽ जाउ एहिठिन से हमरा आरके नहि चाही एहन नहि तरकारी। चाही हमरा उठू आरके। बसिया बसिया उठू तऽ ए, उठू गाड़ी तऽ उठू। अपने जान उठू ने पहिले उठू ने उठू तऽ ये हैं उठू तऽ मैया गे मैया हो दैबा हो दैबा हे ये एकर ता अच्छा ठिठकार मोगरी चिकन मोगरी चोरनी आ रौदा में का ठार करो देखो एकर करनी ऐ, हैं? एना किया हमरा तब दीदी ने हम कहै छलहुँ की जे की भेलै हमर कोबी सब हैं एको जे लाज लाज छलै बरसा छलै चोरनी सब देखैत रहिए की अथी रहै हमर छै, जुबन भागा की हम अच्छा उ दीदी के कनी अथी दवाई चलै छै ने तऽ गोदी में रख ला ए दीदी के दवाई चलै छै ने ए, ताहि से गलती से हमरा गोदी में ओहन रख नहि छै, देखियौ तऽ देखैत रहू, सही चुप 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 हाँ, मैया करै देख छै केना? देख है, कथी देखो, कहै छै कि ढिठगर कनिया के बाबा लकनिया गई लाज लाज नहि होइ छौ है, कथी के लाज होतै कते जे छै से चोरनी छै हमरा से के उपाय नहि छौ जे कथी के चोरनी हाँ, छै? बाप रे बेसी साफ बाप नहि जा, सब कहि देलहुँ। देख त देख त ई हमर सबटा भाटा चोरा के रहि गेल चिछललिया सब है, देखै ला रहू, सर कथी चोरा के लए कथी और छै और छै देखी लगबू हाय माय गे गई मैया गे मैया हाय आय एते त हटिया पेठिया जेते त कते के जे से चोरा के लो आबैत हेतै आय बज्जर खसलै धछिया मौगी एना सब चोरनी चोरनी किया कहै छियै लोग सब सुनतै तऽ की कहतै आब ने हम या में एहन अंगना में बेचै ले भन्ने हम चल जाइ छलहुँ पछबरिया टोला ओतऽ हम बेच बिकैन के रहै छलहुँ एकटा ने हमर कोइ चोरबै छलै कथी एना सुनू तऽ फेर चोरनी चोरनी नहि कहू बुझलियै उठा उठा नहि उठेबै पहिले ई बतबू तऽ ई जे चोरनी चोरनी कहै छी अहाँके कथी चोरा लेलियै जाइ छी हमरा कथी चोरा लेलियै हमरा से के कहै ले आ तब आबै छी ककरा से कहब ककरा से कहब हमरा ओहन एना सुनू ने कथी के चोरनी चोरनी तखनी से कहै छियै दूटा बैगन आ भंटा देख लेलू ओहिमे सड़ल छै कि गलल गे, छै तोरा रुपया नहि रहो तू लती राखै छी राखी जे हाँ ये दीदी बेसी बात नहि करू चुपचाप एठाम हाय, जाओ कहै हल्ला छै नहि करू लोक आइ ने हम पैसा देम नहि यऽ तऽ हम काल्हि पैसा देम आ ई कोन मतलब जे चोरा लेलियै उठा चोराबैत जल्दी रहत के? उठा उठा जल्दी नहि उठेबै नहि जेबै बच्चर ना जेबो तऽ अखन हम फोन करबै तऽ सब हमर से चलि एतै दू चारि गो के लऽ की केला तऽ हमरा की की केला तऽ? की केला की रहतै सबटा झोपड़ी के उड़ा कऽ सबटा झोपड़ी के खपरी करै बना छै। देबै गै माय औकात नहि यऽ सएह के कमबै मे बहुत जानवर कमबै बा छियै, डाही जानवर से केना चोरा लेलक हमर आइ सबटा भाटा हमर कोबी रुपया नहि रहै छनि से के लुटी लगै छनि बज्जर खसै छनि कमाइ मे जल्दी उठा उठा छटपटाबैत रहू ला शरम नहि करत एकटा देखलियै तही मे चोरा लेलियै केना कऽ जे छै से हाँ, हमर चोरा जाउ। लेलक जाउ। बज्जर खसै बज्जर खसनी सकै गै तू कथी कहै छै कहै ला एने ला एने ला हाय हाय धनिया हमर चोरा लेलक हन ई भीख मंगनिया के छोड़ कथी ललक यऽ कहै छै धनिया छोड़ै ले